अरे हमारा पुतहुआ। ओ सब दिन तोरा ख्याल रखलिए ना। अरे यहाँ चल ना। दिन बाप में। दागिल छ ना हो। अरे सुन ना रे बउआ रे। आरो बा ए बुढ़ारी में लाठी एगो सहारे भेलै। देखै छी मौगीके खेलकै हन अखने बुझाइ लोटा छिपा ऐठे कुठे जतऽ ततऽ छोड़ने है कात करूट में धरतै से नहि। एगो गप हमरा याद अबै है। मौगीके देखै छी तिला सकराइत कपार पर है। आइए बुझाइ 13 कि 14। हाँ, लोक सब कहै छलै चौ महात्मा गांधी चौक पर के तिला सकराइत आइ याद अखियासो हम बिसरि जाइ छियै। मुदा हमरा ई हमर पुतहुआ एहन सनक पबनी सनक दिनमे हमरा लाइ मुढ़ी आइ टिशनो पर नहि चढ़ै दै है। आरो बा ई मौगीके नीक नहि होतै, एकरा बाप भाइके नीक नहि होतै। कहै छह एक तऽ जाड़के मौसम गाँड़ सरद भेल रहै है। रे बा ओ तऽ पुरना धुरना स्वेटर पहिनने छी। ई मौगी कथी दुन कहे मांगलो चांगलो कुटमैती जोड़ैत रहै है। ई नहिरा रे मौसी तऽ मौसी के दियादनी तऽ बहिन तऽ बहिन के दियादनी तऽ मौसी के बेटी तऽ की कहे फुआ होइ है की कहाँ सब सब जोड़ैत रहै है आ हमरा कुटमैती के कोनो फिकिरे नहि। एहन सनक दिनमे हमरा एगो लाइ नहि जीप पर चढ़ै देलक हन ई मगिया। एकरा तऽ नीक नहि होतै। बुढ़वा ए, की बुढ़वा? बेटी पुतहु के हरदम से कहै छथिन ओ तऽ खाई से किया कहै छथिन ए, तू किछु ए, ए, तू एहन ना बेटी ए, पुतहु के कनिया ई तू बूढ़ वृद्धा के काम छै। आ तू एहन कहो। अरे तू एहन ना नहीं बज। एहन सनक बड़का पाबनि 12 महीना में एक बेर तिला सकराइत आबै है कान। तू हमरा एगो लाइयो जीप पर चढ़ै नहीं तऽ बेटा देला। आन के देथिन तब ना हम देवन। हाँ हाँ अरे तोरी बेटा ने बला। कमाइ ए, छै, कहै ने छियै। कुछ करै छै। अरे अपने तऽ सब कहाँ देखै जाम छियै। दियन? अरे अपने सब देखै छियै कते नट्टी हाँ। मौगी है धोछिया। ई- कहै छियै। ई कहै छथिन नहि दै है मौगी नहिरा साटै है बहिन हियाँ दै है। एकदम हाँ? एकदम। अहाँके बेटा दैत नहि छै। अरे हम कहाँ तोरी से के देबै? हौ बा एते बड़का जुलुम वाला बात कहै छियै। हमर ये बेटा पर ई रंग बिरंग के फुटानी करे है खाय पिए है। तऽ बेटा से पूछ लेथिन कहाँ से कमा के दै छथिन कि नहि दै छथिन। देथिन तऽ हम अहाँके देबन ना है बाबूजी। अरे बा एकटा तू आ ई कहै छथिन हरदम ई मौगिए खराब है। अरे मौगी के लऽ एली बेटा से बियाह करा के अपना नैहर भेजे है एकदम अपना बहिनिया एकदम भेजे है एकदम। अरे 16 आना साचे न तोरा हम कहै छियो। आय एक तऽ नुआ बस्तर सब तू हमरा नहि दै छह कीन तऽ के। कहथिन ना तऽ हम आ कथी पुरना भेजलियै धुरना- हन? आ मर्दाबा एत खै ना एत पुरना ना धुरना हमर पहिनै दाबा के छी। सब बात कहबत से हाँ, बुढ़वा के हमरा ए, हरदम ए, बेइज्जती करै छथिन। ए, तू गारि दै ए, तू छथिन। देख ला एना मर्दावा तोरा बजै नहि आबै हँ। हैं? हम तऽ कहबै आबे है तऽ मचरुआ के सरदुआ के लाठी तोरा हुराइछ देबा है ने। तू एना हम एना तू बाजबा हा। तऽ कहबन ना कमा के देबै ने कहै छथिन तऽ कहाँ से अरे हम- तोरी भला के अरे हमर बेटा तऽ कमा के दै ह ने। आँय हिनका वृद्धा पिसु मिलै छथिन। अरे। तऽ कहियो दै छथिन से लिअ कनिया। आहा हा, ऊ तऽ हम पॉकेट खर्चा ला राखैत ने रहै छी। कहियो तू हमरा 2 रुपया देला कि बाबू दी लेथिन? हिनकर बेटा नहि चाह कमाइ पी छै। लिहथ, हैं? हिनकर बेटा कमेबे नहि करै छथिन तऽ हम हमर कहाँ बेटा नहि कमाइ है? हमर बेटा के तू बुढ़ाई करे छ? हैं? हमर बेटा तऽ कमा कमा के भरि जिंदगी तोरा खोइछा में देलका। हाँ हाँ, बहुते दऽ देलखिन, बहुते बहुते। हे तऽ बहुते ने देलकै तऽ की हमरा छड़वा कहियो एक गो रुपैया देखै दै है? हैं? तऽ नहि देखै छनि तऽ हमरा दै छनि खोइछा मे। आ तऽ खोइछा में नहि दै हन तऽ कथी में दै है तोरा? हैं? देखी तऽ बूढ़ हो गेलखिन हँ। ए, कथी है? कथी बूढ़ भऽ गेलखिन? आबै कथी छै बूढ़ भऽ गेलखिन? हैं? आबै छै तऽ हम कहबनि सब बतिया, हम कहबनि, जाइ छियनि हम तऽ कहबनि सब बात। हाँ, हाँ, कहै है कि नहि? आँय, कहै है कि नहि? कहै है कि नहि? अरे तोरी भाला के सब बतिया कहते। आब ई मोगिया आ फेर एगो में 2 गो लगा कऽ छड़बा के कहते आ हमरा बाप बेटा में फूट केते है ना। हम सब बुझै छियै चरित्र। ई मोगिया के मन होइ है कन कि हम रघुताइन भऽ के मलकिनी भऽ के रहू आ छड़बा के पूरा कब्जा में करऽ ला चाहै है। आरो तोरी भला के केहन नट्टिनसँ हम अपना बेटा के बियाह देलहुँ। आरो बा, बेटा वाला भऽ कऽ बेगर बेटा वाला जिंदगी बनि गेल। एक तऽ बुढ़िया मरि गेल जुआने में, से सिद्दत कपार पर है से अलगे। आरो बा, बुढ़िया जे हमर रहै छल, बाप रे बा, तऽ हमरा भोरे नाश्ता खुआ दै छल आ ई धोथिया सैं लऽ के ए बुढ़वा, ऊपर होइत बाप, रहै है। ए बाप, कैला एते हल्ला करै छह तू? कौआ रे। हाँ। कौआ। हाँ। अरे कतऽ गेल छल रे? बाजार गेल छलियै। बाजार गेल छली कि दोसर कोनो बात हौ रे? नहीं नहीं, बाजार गेल छलियै। अरे बोला। झोरा में कथी हौ रे, कनि देखा न रे। झोरा में तोहर सामान नहीं हबा, ई कनिया के लिए आयल है। अरे कनि देखा न रौ, कनि देखा हे, न। तू नहीं देखा। अरे कनि देखै दे ने रौ। हैं? अरे बाप छियौ, कनि देखै दे ने। बाप, अरे बाप नहीं सुन देखे ने। ई सामान। अरे देखै छियै। बुढ़वा। अरे देखै छियै, ई छड़बो पूरा मौगी के पमौजी में है कर। झोरा ने एगो हमरा देखै दै है, जरूर कोनो गड़बड़ बात है। बाप, तू कैला एते हल्ला करै छह? अरे देखै दे ना रौ। हे। अरे बुढ़ चौधरी भाव रे, कनि देखै दे ना रौ। तोहरा देखे वाला सामान अरे नहीं है। बेटा छ कि कथी छ रौ? तोरा पुतहु के सामान हो। अरे हमरा कनि देख, अरे देखै दे ना रौ। हौ बाप। अरे कनि छोड़े ना रौ। आय। हे, कनिया के सामान सब है। अरे तोरी भाला के, अरे तोरी भाला के, योहो झोरा खाली एगो आरो झोरा रे बा। रे जरूर तोरा मोगिया नहिरा भेजने छलौ लाई मुरही लके रे। बात साचे है ना रो? नहीं नहीं। झूठ नहीं बाज। नहीं नहीं। अरे झूठ नहीं बाज। बेटा से पैस के जुआन कलियो शादी ब्याह कर दिलियो तब बाप के पमौजी में रहबे कि तू एहि मोगिया के पमौजी में हे, रहै बुढ़वा, छौ? तू तो आरो अरे खाली कथी गोसाई रे? वाला। रे हमरा धक्का किया दै छ रे? धक्का दै छ, रे तू तो बेटा। हुआ नहीं हल्ला करैत रहै छ, हमरो पर हल्ला करैत रहै, एनी टाइम झूठे बोलैत रहै छ। अरे रे बाप के कहीं है ना धक्का देलकै बाप हन लोग। धक्का खाय वाला कामे करे, जाय दो हमरा। हे बुढ़चोदो भाई, लाठी हुरेठ देब तोरा। कहै छी, देखै छी इहो छड़वा के पूरा मौगी एकरा हँसोइत लेन है कि खिया देने है कि पिया देने है कि कऽ देने है कि मगिया नून पढ़ा के खिया देने है। हमारा तऽ कोनो चरित्र समझ में नहीं आवे है रे बा। अरे हमरा तऽ जिंदगी में डाका हमरा ई दै है मुगिया, ई हमर पुतोहु कहाँ से भेल? ई तऽ हमरा जिंदगी के निशो दंड कऽ देलक। अरे बा, ए छौड़ा धकेल देलक आ हमरा ए चोट से लगा देलक बुढ़ारी में एको रति छड़वा के रे। कतऽ गेला रे? अरे कौआ, अरे छड़वा रे, अरे तू तऽ हमारा गाड़ में चोट लगा देले। एक तऽ भूखले छी तिला सकराइत सनक दिन में, अखनी 11-12 बज गेलै आ गाड़ में चोट लगा देला रे। अरे निया ना रे छौड़ा, अरे रे छौड़ा, अरे तोरी भाला के ई तऽ देखलियै जहाँ ओकरा दुहरी पर गेली हन किल्ली लगा लेने दिने में किल्ली लगा लेलकै छड़वा दुनू मर्दाबा मौगी मिल के आ हमरा पेट के जिंदगी के कोनो खियाल नहि। आर वाह, हमरा तऽ बड़का सिद्धत वाला बात भऽ गेल रौ बा। आबा हमा भूखा ले एहन सानक दिन में के ओ हकरू न काका। के रहा ओ हकरू काका, कहाँ छौ? की भेलो हौ? ओहो ओ बौआ, की भेलो हौ? अरे बौआ रे, तोरा की की भेलो, की भेलो, की भेलो? कहियौ बोलो ना। रे? अरे हमारा पुतहुआ ओ सब अरे दिन तोरा हम ख्याल रखलियै ना। अरे यह चल ना। दिन बाप में। दाखिल छ ना हो। अरे सुन ना रे बौआ रे, चल ना हो, हमरे हियाँ खैहा लाई मुड़ी, चल ना। अरे ये लाई मुड़ी के तो के है भाई। चल चल, अरे हमरे हियाँ चल। हमर पुतहुआ जे हौ चल, रे चल। कन हमर विपत सुन रे रे मोगिया त हमरा बेटा ओ के आइ काल्हि के छड़वा मौगी के छड़ा ओहने होइ है, अरे पूरा बुझला? अरे पूरा हथियार लेने है एते रे। दिन हम तोरा केलिए ना, चल ना हमरे जरे रहिए, हमरे बौआ जार अच्छा, होइ। चल कंजार। हमरे हियाँ खा लिअ, चल। कंजार होइ है रे। चल चल। मुदा बौआ तू कते दिन खिएबा आन के, आन कते दिन खिएते? तोहर एक बेटे दिन- न लायक ह। अरे तोहर बा। बेटा न लायक ह। अरे कुपातर भऽ गेल है सरबा, कुपातर। हाँ, मौगी के दीवाना है तोहर बेटा। अरे मौगी जे जे कहै है, जे जे सिखबै है से से करै है कन। मौगी पूरा पमौजी में लऽ लेने है कन रौ। हाँ चल त हमरे अरे हियाँ बा। रहिए, चल। छड़बा हम छी ना देख- हो तोरा देखभाल करेला। हम देख, हम एहन ट्यूटंच लोक आ हमरा देख बुढ़ारी में। हम त देखे छड़बा। जहिया से काकी मरल तहिया से तोरा त देखे भाल नहीं करे। देखे अरे त ई तेरी- कुर्ता फटल। अरे ई हैं? त- देख ई रे कथी है ई? साह देखही कन, तू सब पढ़ल लिखल छी कन बुझी चरित्र हमरा बेटा पुतोह के। चल चल हमरे हियाँ चल। छड़वा हमरा धकेल देलक घर में चोट चल, लगा चल। देलक से अलगे। चल हमरे हियाँ बौआ रे, खैहा अरे हियाँ चल। बौआ रे, चलै छियौ, कनी चप्पल पहन लै छी रौ। हाँ, पेर ल चप्पल पेर ल। बौआ मुदा एगो बात, कनि कनि गारि दाबि दे न बौआ रे। चल न, चल दाबि दै छै, चल। कनि गारि दाबि दे। बाप रे बा।